से पेनबी नहि तऽ कते नीक लगती ना। पहिन के हमरा देखेबह तब ने कनिया। ओइला नहि देखबी, अहीँके पेन के देखाबी। आ एगो बात, अहाँ हमरा कनिया के लग छियै, हमरा नहि नीक लगी। हाँ। अच्छा ठीक छै, हम कनिया नहि कहबै, नहि कोनो बात। तऽ आब सब किछु तऽ पूरा भइए गेलै? हाँ, सब चीज तऽ पूरा भऽ गेलै, लेकिन साड़ी उड़ी पहिरबी नहि तऽ नहि नीक लगती। गहना उना नहि रहती नहि देह पर तऽ कनिको नहि नीक लगती। गहनाके कोन बात करै छै रे, गहनो हम छियै ने, सी लेबै अहाँ, जेना रखबै, जे पसन्द हैत हम से कीन देबै, बुझलियै कि ने? गहना कीन देबै तऽ कीन देबै की। हती तऽ हमरा कीन के आनि देबै ने तऽ सब चीज सेटे पहिरबी तऽ बड्ड नीक लगती देखऽमे। हँ, तब तऽ आरो बढ़िआँ। हम चाहै छी अहाँ ने हरदम एहने सजल धजल रहू, बनल ठनल रहू, बुझलियै कि ने? ताही लागी हम बनल ठनल रहै छी ने। ओहि दुआरे ओ बात हम बुझैत रहै छी ने, हमर मनके बात अहाँ बढ़िआँ जकाँ बुझै छी। अहाँके मनके बात हम कैला नहि बुझब? अहाँ तऽ हमर सभे शौक पूरा कऽ दै छी। एगो हबे जे अहाँके बेटाके कुछो कहै छी तऽ नहि आनि दैत रहैए, लेकिन अहाँ बड्ड नीक छी। ए, हमर बेटा की करतै? ओकर सबटा शौक तऽ सारके हम पूरा करै छी। सब किछु तऽ हमरासँ मंगे है, तऽ अहाँके की पूरा करतै? चलू। चलू ये, अहाँ तऽ छलियै ने, देखियौ ने केना कॉफी। कोन सार जेतै हमरा लग बचेले? सारके हम आँखि फोड़ि देबै। चलू ने, हम छी तब कथी के डर? अहाँ रहबै तऽ थोड़ी ने हमरा कुछो के डर लगतै से। डर किया तो डरना क्या बात? चलू ने, जे हेतै देखल जेतै। हाँ, आइए अहाँ हमरा कथी कहने रहियै? दसैँ में चलि अयबै, आ दसैँ में से तऽ आब दिवाली चलि आबै वाला है। आँय, अहाँ तऽ से अबिते छियै नहि आबे के मन में सेहो हमरा कहि दिनौ कल हमरा झूठ का पैरा तक कभी छियै। अहाँके कोनो बात नहि सुनै छियै आब हम, बुझलियै? राखू फोन। चल धो के बजर खसैत रहै। कथी तकै छ? कथी लोक चलै छै रास्ता पर तऽ डिठिया के तकै लग छौ? आँखि हम फोड़ि नहि तो की छियै बाबू? आँय? हिनकर के लगती वो? चल, आँय? तोरा कहै के हमरा कोनो जरूरी नहि छै, बुझलक कि नहि? चल। गे दैया गे, होती पुतौ आ बौज का हाथ मिला के चल कान्हा पर धरने। बाप रे बा, एकरा जका कोनो ससुर हेबे नहीं करी है। आ कनिया के एको रत्ती बुद्धि नहीं है। आय, टोला सबके लोग सबके केना मारा छाड़ि देने, एको बेर नहीं कही है से हाँ एना कैला चली है। देखी तो ढिठा नहीं चली है, धो के बजर खसू। कतऽ छै गे मौगिया? आय आना, आना, एनी आना मौगिया। आय बौआ, कैला तऽ चिचिया छी अहाँ? कहाँ है? के? हमर घर वाले। घरवाली गेल के बाजार पर बुढ़वा जोरे। बाजार पर गेलिया? हाँ। तऽ बाजार पर गेलिया तऽ ओकरा केला जाय देलियै? अहूँ जाय सकै छली ना। हमरा कहो तब ने जायब, आ ओना हम बुढ़वा जोरे जाहू ला नहीं चाहे छी, कहबो करते तऽ नहीं जेबै। दू भाई, अहाँके तऽ साफे दिमाग नहीं है, बुझली ना? जब वो कही हम जायब तो रोके के नहीं चाहिए। हे बौआ, हम जे रोकबै तऽ कथी हमरा बुढ़वा से मारि खाके हेबा? जब तक तभी तऽ बुढ़वा घुर के हेबा हमरा पर। ए, अहाँ डराइ छी ताहि दुआरे तऽ नहि कथी के ओकरा जोरे जाइ छियै। हम ओकरा जोरे जायब कथी? हमर घर वाला देखै छी केहन है, जिंदा जमीन में हमरा अंगने में गाड़ि देती। जिंदा जमीन का हम दुनू अंगने में गाड़ि दी है। खाली आबऽ दही आइ सार बेटी के, तब हम देखबै। अपना बहू के तऽ हटबे नहि करै छै, ओकरा तऽ सिखेला जाइ भाई छै। कथी हटियाई? कहबी मुँहे से कहबी नहि। खाय ला दू हमरा, दिमाग के खराब करू हम। हाँ, अच्छा होते, हम खाय ला आनि दै छियै। बहू आयत ने तब ओकरा पर पीछा रहब। सार बेटी के कनी आइ आबऽ दही। बड जे जुइ लागल है ने घूमऽ के बूढ़ जोरे से सब आइ हम घूम नहीं निकालि दै छी हम। लाउ कनी जल्दी से, खाय ला भूख हवा लागल। दिमाग खराब कऽ के धऽ देलक। हे, छोड़ि दियौ, हम नहि खाना खेबै, बाद में खेबै। कैला से? आब कथी भेल के से? नहि खेबै तऽ नहि खेबै, जाउ अपन काम करू गा। दिमाग खराब केने छी। नहि खाउ ने तऽ बहू के पीठ हमरे पर झाड़तै। बहू के समझेबे नहि कर। अहे, कथी लए तखनी तू हल्ला करै छल? काम करै छलियै। ये दीदी, कथी कहू ये, ये दैया, ये दैया, टोला में हम देखै छी एहन एहन चीज, हमर दिमाग तऽ नहि काम करै छै। कथी चीज देखै छ? ओ नहि हेबा पिंगला काका? हाँ। ओकर पुतहु। हाँ। ये दैया, ये दैया, हम छली ओहन बतियाइ छली, बुझल, अपना दूर अला आ एन्ना के कन्हा पर हाथ देने ही, हाथ में हाथ एना कऽ के डाल, बुझलियै? ककरा जोरे घूमै छलै? अपना पुतहु जोरे। ए, पिंगला अपन पुतहुआ के हाथ में हाथ धऽ के घूमै छलै ने? हाँ ये दीदी। हे, तू ओतने देखै छ? केहन केहन लीला तू ससुर पुतहु करै है, कतऽ कतऽ घूमऽ जाहे, हमहूँ आइये, देखने छी। अहाँ सब टोला में छी तऽ ओकरा नहि कहै छी तऽ आँय, हम कथी कहबै? टोला के मरद कुछो कहबे ने करे है तऽ हम कथी कहबै? हम कहबै तऽ कहतै कि जरनिये से बल लुकै है ए फंसबै है पिंगला त अपने एक नंबर के फंसा दी है होइबे करी है गे माय गे माय, ओकर देखली ओकर करनी हमरा से लाठी ले ने आँख में हुरा के देती आय आँख हमर कमे से फोड़ देती तू अकेले नहीं फोड़ देलै ई हम कथी कहू के देखै छियै अभियो घरे अयलै कि नहि अयलै। कनिया हे कथी कही, एक ना बाजार गेलिया तो पानी पूरी एक दूसर के खुआबै छलै। लाज वाला गप है। कते लोग सोचतै नहि सोचतै। ये भुला ये हाय जल्दी आ कहिए ये ना उतर। हाँ आइए अहाँ के देह हवा लागि गेल हवा कि आँख में मारा छाड़ि देने हवा। काहे मारा छाड़ना नहि काहे कुछो हवा सुझाइए। है कथी भेल है कहू ना साफ साफ खोल के। नहीं नहीं हमरा कहू त कोई अपन घरवाली घर देख के रखे है ना आँय, बाप के नहीं समझाबा बुझाबा सकै छियै त बहू के त समझाबा बुझाबा सकै छियै ना एना जे लीला करने फिरे हवा। है कनी कमे केस के बाजू ने कैला ओते हल्ला करै छी बुझली ने आ कथी लीला केलके से। ये बौआ कोनो ऐसे लीला करे हवा जे यहाँ के लाज लगैया तोरे तोरे तो पूरा टोला के लोग जाने हवा बजे नहीं हतै से। त कथी जानी कहब खोल के तब ना हम बुझबै। कथी जाने है एना के जे हाथ में हाथ धऽ के एना के घुमैत रहैया ससुर पुतोह बड़ नीक लगैया कथी साई बहू है। आ हमरा जे देखल के त दीदी एना छलै हाथ धरने हे खूब मटक मटक के चली छलै बुझलियै। ओना कैल हमरा घिसियाबै छ। कथी कहू हम त देखलियै त हमरा त अभिये से किछो नहि फुराइ है कनिया उ बात कथी कहै छ। एक दिन भुला बौआ हम अहाँ के भैया नहीं आयल छल विदेश से भैया हाँ। तो हम गेल छली फिल्म देखै लए दुनू कोई। हाँ। आ भैया लेने छल केबिन के सीट। हाँ। से उ दुनू टा के ससुर पुतोह के देखली केबिन में उल्टे पैर घुरि गेली उ टिकट कैंसिल कर देली। केबिन में छलै? हाँ केबिन में छलै आ एकदम दुनू ठिठिया हवा फिल्म देखै। आइए भुल्ला घरे रहै छै त नहि देखै छै ओकर लीला सब। सब आइल छोड़ू ना भौजी आइ की होतै? जाउ नी आ त मौगा छी बुझलियै। चलते चलते गोर दुखाय है ना पूरा के बाप रे, अहाँ भीड़ देलियै तऽ हमरा आराम भऽ गेल। हाँ हम ठीक कऽ देब। बाबू कखनो एलै यऽ? से तोरा कहिए के जाइए आबिए, कखनो एलिए कखनो गेलिए, तू कथी जगह गटकी। अच्छा वो बात छोड़ती है, चली हमरा लग कथी लऽ के एलै यऽ? मर तोरा ले कथी लऽ के अयबह? घर में सब किछु दालि छै चाउर छै आलू छै फल्ला चिल्ला खा पकाबा कथी है? हम दालि चाउर के बात नहीं करै छी बुझलियै। तऽ कथी खेबै? लॉलीपॉप? ए लॉलीपॉप देतै ओकरा हम नहि खाइ छी बुढ़बा हाथ से लॉलीपॉप। देखियौ ये केना बजी हवा। अहाँ टेंशन नहीं करू ना। अरे कुत्ता भुकले से की हेतै? कुछ नहीं है बड़ा, अहाँ स्थिर रहू। तू बेसी न मारी करी जा। कथी केना भरी करै छी हम? बेसी बजला तऽ मुँह में देबह हम अहूँ रैठे के। हाँ। हे ओना नहीं करते हमरा से कह दै छी बाबू हे हाँ, ओकरा जी, जे नहि छी हम से प्यार करबै। हाँ हम तोरा जखन नहीं छी बेसी नहीं बात से कह दै छियै। ना तऽ साफ होबे नहि करबै कोरा। तोरा हम बजबा के लिया बजा के लिया हैं जा उठा। बजा के नहीं अनलक ना त हम ओकरा कुछ कहने एलियै, हमरा साड़ी कीन देतै ओकरा कीन देलकै त। जा साईं के कह हमरा के। देखो जा कह ओकरा ससुर हमरा ससुर नहीं ही से। नहीं तोहर ससुर से कर साईं छी। ए इहे बात हम बात सुनेला हम त बुझै छलियै य कि कखनो ई बात ऐतै, हम त सब बात बुझै छियै अरे एकरा पहिले से। बात सुन भाई। ओते हम मूर्ख आदमी नहीं छै के बेरी बुझलियै। बड़ काबिल छ त जा ना काबिल छ ओकरा बात छोड़ू ओकरा बदला अभी कुछ नहीं है। साई केना कहि देलियै? पिछड़ि गेलै आ पिछड़ि गेलै तऽ गेलै, हम छी तऽ छी आ टेंशन कैला करै छी? आइ नहि काल्हि तऽ खुलि के तऽ खेलैए पड़तै ने। हाँ अहाँ तैयार छी तऽ हमरा कथी के टेंशन तऽ मरे वाला के मरऽ दियौ जरऽ दियौ। ओने जोड़ते अपना दुनू के देख देख के ना। हाँ ओहने करतै। सुनू ना। हाँ चलू ना साँझ में अहाँके गहना बना दै छी। कथी सब लेबै? गहना बना देबै? हाँ तऽ ओ सब लेबै नथिया टिक्का कान सब में के ई तिलहरी नहीं सेहो लेबै। तिलहरी नहीं लिया हमर विचार छै जे रानी हार गेल छै ने कौन तऽ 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 लटकल रहै छै। हाँ से हम अपने पसंद के कीन देबै। हाँ अहाँके पसंद नहीं नीक रहतै से थोड़ी ना होई है। अरे हम पसंद कऽ देब अहाँ तऽ महारानी लगबै। साड़ी सब पहिर लेबै तऽ आरो नीक लगबै ना। हेलो बाबू हमरा तऽ एते सुख आ एते खुशी बुढ़ियो रही तैयो नहीं रहे। अहाँ जहिया जे एलियै तहिया जे रहे बाबू। अहाँके तऽ आरो सुख अभी मिलऽ के बाकी है। हे हम तऽ चाहै छियै जते बाकी है ने सबटा उझेल दिअ, कैला बाकी रखबै? ये कतऽ गेल छलियै? गेल छलियै हमर घुमऽ। एकटा बात कहू तऽ हमरा अहाँ अपना लग छी बियाह कऽ के लेने कि अहाँ अपना बाप ला? अलीसिया हाँ देखियौ ने वहाँ हरदम रहे चुमुक जेहन चिपकल, कुछो नहीं कहबै एकरा सबके। चुमुक जेखा? हमरा देख देख के नहीं माथा दुखाए लगेबै बुझलियै ओहन कहानी। आब अहाँके माथा नहि दुखाइत, बुझली नहि? ओकरा हम की इलाज करै छी ने से हम बुझै छियै। सार बेटीके घरेसँ निकालि दै छियै, बाते खतम। हाँ ये बुआ नहीं राखू हम लबड़ी के, बुढ़बो तेहने आ वो तेहने है, एगो जे घर से देतम ना घर शांति रहता है। सार लोग के ताना सुन सुन के हमार दिमाग खराब हो गेल। कथी कहू, बनतारा वाली नहीं हबा से छल मोगा कहै आई, ओकरा तऽ घर से निकालबे कर। हम चलू ना तऽ काटे दी। साँझ देली ने। कोना नहि जेबै? जेबे करबै, अहाँ कहबै नहि जेबै? अहाँ बिना तऽ हम ये ना हाथ नहीं लगा ये ना, तू नहीं चल जा। यो को माँ तू हमरा कहा, उ हमर घर वाली की तोहर घर वाली? तोहर रहो, अखन हमर है और कोनो बात। देखे छी, देखे छी, ओकर ते लाज होय निर्लज्जा के केहन बजे है क्या। हाँ, की कर ए तो तोहर घर वाली हो ना? हमर है। तो तोहर घर वाली हो, तू बहरा लगे भाई। आई लक मारू ना। चल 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 चल, घर से निकल। ए भाई ना मारू। कत्ता दे, कत्ता दे। कथी कहलियो? हाँ, ओई घर में नहीं रह के है तो नहीं रह के है। अरे वाह, से बात अरे करी। वाह, तू भगा देला ने, घर से निकल देला, लेकिन हम रख क्या हम छी बियाह कर ले, बुझला ना? कथी है, कथी है? हैं एक कहीं को शब्द शर्म होई कि नहीं होई है? हैं कथी कथी तू टोला के लोग सब कथी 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 शरम? हौ कथी शर्म निर्लज्जा। बेटी दाल खिलक तू। अच्छा। आ तेकरा तू कह दी छो चल जा न तो। तू चल जो, सारा संपत्ति हमर छियो ने, हमर नाम में छै, तू सब जा सकै। जा नहीं सकै छै, संपत्ति पर हमरो हक है। हाँ, केहन हक? पूरा हक। पर संपत्ति आधा ल ले, लेकिन एहिमे तऽ हमर सुलहो अना। एकरा हम लेने छियै, तेकरा हम सही सलामत ओए हम पहुंचा दै छी, बुझला ना? आ तब तू कुछो करिया, बेसी बीच में आ बाजा नहीं। हम नहीं जेबे कतौ, हम बुढ़बे लगिन रहबै। सुन लेला ने? जो सुनने ले ले, एकरा जाय पड़तै। निकालू केना? हाथ निकालू। लगी तऽ मारि देबौ। कह दी छियै। ए, छोड़ बदल खपा वाला, छोड़ ना सब सीधा। हट। सबटा हट। ये ना ये ए देखी ना। हट। या। छोड़ ना ये, बुला छोड़ लगी ना बुला। मारि देबौ। माय गई माय। तू तऽ कहबी तऽ मारि देबौ। खून कतरा सार खाली तू हट। मारि देबौ। रुको, घर से हट। चलो छोड़बो नहीं कर। देख तोरा हम कहै, देख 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 देख, एकरा नहि मारि सकै छै। हट, मार देबो, हट। करही पीछो निकल ना। सार घर से निकल, घर से निकल सार। सार तू बाप ने पाप छे, तू ना ना बुझ। ये निर्लज्ज चल जो ना गए हे निर्लज्ज। चल तो बच जा। सार निकल, निकल, भांग देबो, निकल सार, भांग देबो। कि हमें बाप रे बाप, सौंसे गाम नाम घिना के धो देलकै ये। छोड़ू मौगी के, तखन अहाँके दोसरे बियाह कऽ देब हम, बुझलियै? सार हमने जाने छलिए कि बावे भके एहन होते। बाप की हो, करू बांधल नहीं करू। कहानी में। लोग के ताना सुन के हमरे सारा जे भेट देते काट दे। रुकू ना ये। हटू ना। ये रुकू ना कथी। दुनू के खत्म कइने एली हम। छोड़ू ना, रुकू ना, रुकू ना कथी, छोड़ दियौ मौगी के चक्कर है, वैसे निमन अहाँके मिलत, बुझलियै? छोड़ दियौ, ससुर जोरे रहती। चल चल घर चलू, छोड़ दियौ। चलू, सार के नहि जेबै घुमै के। भगा देलक तऽ कतऽ जेबै? अरे अहाँ चिंता कैला करै छी? चलू ने कतहु रूम लऽ लेबै, वही रहबै आ ओतहि जे साँझके बैठ बैठ के खेत बेच बेच देबै आ सबटा खेबै आ बैसल रहबै, की बुझै छी? चलू, ओ सब हमरा अथी करतै सर के हम आब कते दूर जेबै? रुकू। नमस्कार। एखनी अपने सब जे स्टोरी देखलियै, ई कहानी रियल घटना पे आधारित छै। ई कोनो बनावटी कहानी नहि छै। हमरे यहाँ के गाँव घर, हमरे यहाँ के माटि पानि से जुड़ल, हमरे यहाँ के समाजमे घटल घटना छै। ताहि दुआरे अपने सबसे हम आग्रह करब कि हमसब एगो नाटकके रूप कऽ के, नाटकके रूपान्तर कऽ के अपने सबके प्रस्तुत केली। अपने सबके नीक बेजा कमेंट करब। सङ्गे ससुर आ पुतोहुके बीचके जे रिश्ता होइ छै, अपने बहुत पवित्र रिश्ता होइ छै, बाप आ बेटीके जकाँ सम्बन्ध होइ छै। ताहि दुआरे हमर अहाँके समाजमे एहि तरहके घटना सब नहि घटे, अपनो सब एहि चीजके बढ़ावा नहि दी। आओर हमरा सबके कोनो भी किसिमके उद्देश्य नहि यऽ कि एहि चीजके बढ़ावा दी। ताहि दुआरे जे गलत करतै, गलतके परिणाम गलते होइ छै, से अपने सबके हम जानकारी करा दी। सङ्गे एहि चीज सबके विरोध करी। एहने अपने सब वीडियोके देखी, लाइक शेयर सब्सक्राइब करी। आओर ककरो जीवन सङ्गे मिलत हैत तऽ ई एगो संयोग मात्र हैत। बेस, तऽ नमस्कार। नमस्कार दर्शक बिन, अहाँ सबके जो सांस्कृतिक कार्यक्रम कराबे के है तो हमरा के यूट्यूब के माध्यम से तो देखते हेबै, आ प्रोग्राम कराबे के है तो कांटेक्ट जरूर करब। कांटेक्ट नंबर है 98 19 68 29 90। आ जो ई नंबर में नहीं लागत तऽ दोसर एकटा नंबर सेहो है, सुनि लिअ, 97 026 98 626। इहो नंबरमे कॉन्टैक्ट करब। इमो, व्हाट्सअप इहे नंबर से चलै है। आओर कोनो भी किसिमके शुभ कार्य होय या अपने सबके मेला ठेला, कोनो भी किसिममे अपनेके जे कार्यक्रम चाही, तऽ एक बेर जरूर सम्पर्क करब। हाँ, जेना पिंगला जी, अखनी दशहरा चले है ने? हाँ। तकर बाद दीपावली, छठि, हरेक चीज में हमरा आरके जरूर एक बेर खोजब।